हकार हकार हकार। अपने तमाम मिथिलांचल वासी के हम जय प्रकाश झा गाली गलौज शो के लेल हकार दऽ रहल छी आ संगे अपने सब आदमी से प्रार्थना करै छी जे आइ राति में 8 बजे जे हमर गाली गलौज शो आबि रहल यऽ, एहि शो में अश्लील मुक्त मिथिला वाला के माय बहिन एक कऽ देल जेतै। तऽ अपने तमाम मिथिलांचल वासी के हम ओहि लाइव में स्वागत करब। अपने सबसँ उम्मीद यऽ कि हमर अजुका ई लाइव पूरा मिथिलांचल में बवाल मचा देत, इतिहास रचि देत, कियाकि एहि शो के बाद अश्लील मुक्त मिथिला वाला कतौ देखाई नहीं देत, कोन बिल में छुप जायत, कोन गटर में सुतल रहत, कतौ अहाँके भेटत, ओ कोनो ठीक नहीं छै। और मिथिलांचल वासी के लेल आइ गर्वक बात छै जे जानकी न्यूज सनक चैनल पर गाली गलौज शो में अश्लील मुक्त मिथिला वाला के की अश्लील मुक्त के ओकर अथी छै, सपना छै मिथिला के करे के लेल, ओ सारा बात के भंडाफोड़ आइ हम अपन जानकी न्यूज चैनल पर करऽ जा रहल छी। तऽ अपने तमाम मिथिलांचल वासी हमर हाकार स्वीकार करू और राति में टाइम निकालि कऽ, आइ रवि छियै, छुट्टी के दिन छियै, तऽ अपने सब गोटे हमर ओ लाइव में गाली गलौज शो में जुड़े और गाली गलौज शो के आनंद उठावे, वीडियो के शेयर करे। संगे अहाँ सबके यदि कोनो नवका गारि आयल हुए मार्केट में या पता हुए तो हमरा कमेंट जरूर करे, ताकि ओने ओने खराब खराब गारि आइ अश्लील मुक्त मिथिला वाला के माय बहिन के हम देबै, ताकि ओ दोसर के माय बहिन के गारि फेर नहीं दऽ पावे। कियाकि बंधुवर ई सब अश्लील मुक्त मिथिला के नाम पर मिथिलांचल में जे आगू बढ़ऽ लगैया तकरा माय बहिन के खुलेआम गारि दैया, खुलेआम प्रताड़ित करैया। तऽ आइ एकरा माय बहिन के ई जय प्रकाश बेटा घोषणा कऽ कऽ कहि रहल छै जे राति 8 बजे में एकरा माय बहिन के संगे एकर 7 पुस्त के उद्धार कऽ देबै। तऽ अपने सब जरूर ओहि लाइव में जुड़े और अपन आशीर्वाद दे। बहुत बहुत धन्यवाद।